आब तऽ बरसाइत पाबनि आबि गेलै, 2-4 दिन तऽ बाँचल बरसाइतके। तऽ बरसाइतके हम दन्त कथा कहि रहल छी, तऽ लिअ सुनू। एक गाममे से एगो ब्राह्मण रहैत रहथिन। हुनका 7टा बेटा रहनि। तऽ 7टा बेटा रहनि नहि, तऽ ओ की करथिन, ब्राह्मणी जे रहथिन से खाना बनबथिन नहि तऽ माँड़ पसा कऽ चूल्हाके पाछाँमे धऽ देथिन। रोटी बनबथिन तऽ तावा उलटि कऽ चूल्हाके पाछाँमे धऽ देथिन। आ पहिले लोक दिया जलबै छलै नहि, तऽ रहै छलै बना दिया धरैवला, डिबिया धरैवला रहै छलै ओहिके। ओ की करथिन जे पाछाँमे रहथिन, मोमबत्ती धऽ देथिन। तऽ ईसभ जे धरथिन ने तऽ चूल्हाके पाछाँमे नागके वास होइ छै, तैँ लऽ कऽ लोक से चूल्हाके पाछाँमे गरम चीज नहि रखै छै। तऽ ओ रोज अहिना करथिन। तऽ नाग नागिन जे रहथिन ने से हुनकर से हुनको माथामे फोका भऽ जानि आ हुनका जे बच्चा होइन से सब बच्चा से खतम भऽ जानि। खतम भऽ जानि तऽ ओ कहलखिन कि जे ई से ब्राह्मणके जे छथिन ब्राह्मणी से नहि मानि रहल छथि, ई अहिना रोज करबे करती आ हमर बच्चा जे हैत अंडा हैत, अंडे खतम भऽ जायत तऽ हम एहिठमन किया रहू। ओ ओहिठमनसँ छोड़ि कऽ हुनका घरसँ आ गामके बाहर एगो बड़के गाछ रहै, ओहि बड़के गाछ लग से ओहि बड़ पर अपन से वास लऽ लेलखिन आ ओतहि रहथिन। किछु दिन बीतल तऽ ब्राह्मणके से बड़का लड़काके से शादी भेलनि। शादी भेलनि तब ओतऽसँ गेलखिन बराती सजा कऽ, सब चीज जेना बियाहमे जाइ छै तेना सब गेलखिन। गेलखिन तऽ बियाह दान सब चीज बड़ बढ़िआँ भऽ गेलै आ ओतऽसँ से महफापर कनिआँके लऽ कऽ एलखिन। तऽ लोक धूप छाँहमे बैसि जाइए कि छाँह छै तऽ बैसि जाइ छै। तऽ ओही वृक्षके पास बड़ वृक्षके नीचाँ बैसि जाथिन छाँहमे। छाँहमे जहन बैसथिन तऽ नाग नागिन ऊपरसँ अबथिन जे हमरा एते बच्चा भेल, एको गो बच्चा नहि एकरा घरमे रहलहुँ तऽ खतम भऽ गेल, एको गो बच्चा नहि हमर बाँचल, तऽ हम एकरो बच्चाके एकरो हम बेटा पुतोहुके किया हम जीबऽ देबै। तऽ ऊपरसँ अबथिन, काटि लेथिन ओहिठमन बड़ आ हुनकर ब्राह्मणके जे बेटा रहथिन पुतोहु ओतहि खतम भऽ गेलखिन। फेर ओ दोसर बेटाके शादी केलखिन। दोसरो बेटाके बियाह दान बड़ सुन्दर भेलनि। फेर गेलखिन बियाह करऽ। बियाह कऽ कऽ एलखिन तऽ कनिआँके लऽ कऽ एलखिन तऽ ओही बड़के गाछ तर, झंखार बड़के गाछ रहै, ओतऽ लोकसभ बैसल रहै छलै, ओहिठमन से फेर ओ महफा रखलखिन आ अपन विश्राम करऽ लगलखिन। ऊपरसँ जे नाग नागिन उतरलखिन, हुनका पित्त तऽ रहबे करनि जे एकरा तऽ हम एको हमर सब एको गो बच्चाके नहि जीबऽ देलक, तऽ हमही एकरा किया बच्चाके जीबऽ देब। ओहू बेटा पुतोहुके ओ से डसि लेलखिन आ मरि गेलनि। अहिना कऽ कऽ से ई की केलखिन, 6 गो बेटा पुतोहुके से अहिना हिनकर ब्राह्मणके से मरि जानि। सबसँ छोटका जे बेटा रहनि ओ कहलखिन से हम बियाहे नहि करब, हम बियाह नहि करब। जहन हम बियाह करब, हमर 6 गो भाय मरि गेला, भौजाइ मरि गेला, तऽ हमहूँ करब तऽ हमहूँ मरि जायब, तऽ हम बियाहे नहि करब। मायके कहलखिन नहि, से हम बियाह नहि करब। फेर सोचलखिन ब्राह्मणके छोटका लड़का जे हम एतऽ रहब तऽ हमरा ई कहबे करत बियाह करै लए आ बियाह कऽ देत तऽ हम मरिए जायब, से एहिसँ बढ़िआँ हम गाँवेसँ चलि जाइ छी, गामसँ चलि जाइ छी। तऽ ओ की केलखिन, हाथमे एकटा छत्ता लऽ लेलखिन आ पएरमे जूता पहिर लेलखिन आ घरसँ से विदा भऽ गेलखिन, नहि हम रहब, नहि हम बियाह करब। ओतऽसँ चललथि चललथि तऽ ओ की करथिन, जखन रौद रहै तऽ ओ की करथिन से छत्ता हटा लेथिन आ जखन छाँवमे अबथिन ब्राह्मणके लड़का तऽ ओ की करथिन, छत्ता लगा लेथिन। आ जखन ओहिना चलथिन रोडपर तऽ ओ की करथिन से पएरमे का जूता जे रहै से हाथमे लऽ लेथिन आ जखन नदी पार करऽके रहै तऽ ओ जूता पहिर कऽ आ नदी पार करथिन। अहिना कऽ कऽ से बहुत दूरी पर बहुत दूरी पर एलखिन तऽ एगो नदीके पार हुनका पार करऽके रहै। ओहि नदीमे सब सखी सब नहाइत रहथिन आ ओहिमे से राजाके से बेटी सेहो नहाइत रहथिन। ओहि नदीमे सब नहाइत रहथिन तऽ हिनका तऽ अपन रास्ता पार करऽके रहै ब्राह्मणके बेटाके। तऽ ओ की केलखिन से अथी पएरमे का जे अथी हाथमे जे जूता रखने रहथिन से पएरमे पहिर लेलखिन आ नदी पार करऽ लगलखिन। नदी पार करऽ जे लगलखिन तऽ ओ सखी सब सब हँसऽ लगलै जे ई लड़का ई आदमी केहन पागल छै, से ओम्हरसँ ई हाथमे से जूता धेने आयल आ ई पानिमे ई की केलक, पानि पार करत तऽ जूता पहिर लेलक। ई जूता पहिर लेलखिन तऽ सभ हँसऽ लगलखिन। ओहिमे राजाके जे बेटी रहथिन से ओ गुमसुम भऽ गेलखिन आ बहुत गौरसँ से ब्राह्मणके लड़काके देखऽ लगलखिन। ओ अपन पार भऽ गेलखिन। पार भेलाके बाद ईसभ नहा तहा कऽ आ एलखिन घर। तऽ राजाके जे बेटी रहथिन से गुमसुम बैसि गेलखिन। राजा पुछलखिन की बात छै? राजेके बेटी रहथिन तऽ कोन बात रहै। पुछलखिन की बात अइ अहाँके, कथी लए अहाँ गुमसुम छी? तऽ ओ कहलखिन कि से हम से शादी करब, से एगो बटोही जाइ छलैए, ओ बटोहीके सब खिस्सा कहलखिन हुनकर सखी सब, एहन एहनके बात छै। तऽ ओ तऽ बहुत गरीब छै, ओहन छै ओहन छै। राजा बहुत समझेलखिन, बहुत समझेलखिन, लेकिन हुनकर लड़की जे छै से मानऽके लेल तैयार नहि भेलखिन। कहलखिन नहि, हम जँ शादी करब तऽ हुनकेसँ करब, हम नहि तऽ हम कुमारे रहि जायब। राजावला बात कहलखिन ठीक छै, शादी करू। आ बजायल गेल हुनका, कहाँ दूरी चलि गेल रहथिन, हुनका बजा कऽ लाउ। ब्राह्मणके लड़काके डरो लगनि कि हमरा राजा किया बजबै छथि। फेर ओतऽसँ से ओतऽ पहुँचला, हुनका घरमे पहुँचला तऽ फेर उम्हर शादी बियाहके सब ओरियान बात सब चीज भेल, शादी भऽ गेल। जहन शादी भऽ गेल तऽ राजाके लड़की कहलखिन से हमरा विदा अहाँ करब डोलीपर, लेकिन हमरा कोनो सामान नहि चाही, एगो हम नव साड़ी पहिर कऽ जायब, साया साड़ी ब्लाउज जे नव पहिरै छै से पहिरब, आ हमरा एगो फुलडाली चाही, फुलडालीमे से कनिआँ बर बना कऽ दऽ दिअ आ नाना विध नैवेद्य दऽ दिअ, फल फूल जतेक होइ छै से फुलडालीमे धऽ दिअ, आ एकरा बाद से लावा भूजि कऽ दऽ दिअ, आ अथी दूध कच्चा हमरा दूध दऽ दिअ, धागा दऽ दिअ, ई सब हमरा से साथमे दिअ, बाँकी चीज हमरा नहि चाही। धूप दीप हमरा ई पूरासँ से सब चीज दऽ दिअ, मतलब पूजाके सब सामान दऽ दिअ, एगो बियैन दऽ दिअ आ धागा दऽ दिअ, ई सब चीज से हमरा नाना विधि नैवेद्य जेना पूजा करै छै से सब सामान दिअ, हमरा बाँकी कोनो चीज नहि दिअ। राजा गुम भऽ गेलखिन, कहलखिन जे हमर बेटिएके इएह बात छै तऽ हम वएह ओ सब सामान हुनका से अपन देलकनि, बियैन देलकनि आ फल फूल अकुरी अक्षत जते मंगलखिन, धूप दीप जते पूजाके सामान होइ छै से सब बरसाइत पूजा लए से ओ अपन बापके कहलखिन जे हमरा सब चीज दऽ दिअ। बियैन लऽ लेलखिन हाथमे, आम लेलखिन, बोनी लेलखिन, सब चीज लऽ कऽ से ओतऽसँ से डोलीपर से बेटीके जमायके विदा केलखिन। ओतऽसँ जहन डोली एलै तऽ ओही बरके गाछ तर एलै जतऽ लोकसब ओहि दिन बरसाइत पूजैत रहथिन। अमावस्याके दिन रहै, बहुत भीड़ रहै ओहिठमन आ बरसाइत पूजैत रहै। तऽ राजाके बेटी ओहिठमन कहलखिन कहारके कि हमरा एहिठमन रोकि दिअ। ओतऽ से कहार रोकि देलखिन। ब्राह्मणके बेटा जे रहथिन ओहो ठाढ़ भेलखिन, सब रोकि देलखिन। कहलखिन हम एहिठाम पूजा कऽ लेब तखन हम अपन सासुर जायब। ओतऽ से नाना विध नैवेद्य देलखिन आ अथी धानके लावा दूध से बरके जड़िमे देलखिन आ धूप दीप गुग्गुल खूब जरा देलखिन आ सब जरा देलखिन। एकरा बाद खूब मनसँ से पूजा केलखिन। पूजा केलखिन तहन ऊपरसँ से नाग नागिन से उतरलखिन। हुनका तऽ नीचा उतरलखिन, ऊपरसँ तऽ एलखिन जे बहुत अथीसँ, लेकिन नीचा जे एलखिन तऽ ओ देखलखिन नाना विध नैवेद्य दऽ कऽ आ हमरा ई पूजा पाठ सब चीज केलक बहुत बढ़िआँसँ, दूध लावा खा कऽ आ धूप गुगुलसँ सब एकदम तृप्त भऽ गेलखिन नाग नागिन। तहन हिनकासँ ब्राह्मणके जे बेटा पुतहु रहै, पुतहुसँ से कहलखिन आब हमरासँ तू जे मङ्गबे से मांग। ओ तऽ बिसरि गेलखिन जे हिनका हमरा डसहोके, ओ बिसरि गेलखिन। तऽ ओ कहलखिन ब्राह्मणके जे राजाके जे बेटी रहथिन से कहलखिन जे हमरा से 6 गो जे हमर भैंसुर आ दियादिनी मरि गेलियै से हमरा ओ आपस लौटा दिअ, हमर सोहाग हमर बनल रहए, इएह हमर आशीर्वाद दिअ। आब नाग नागिन तऽ सोचऽ लगलखिन कि हिनका तऽ हम ई तऽ आशीर्वाद जे हम कहलियै जे जे माँगब से माँगू, तहन तऽ हिनका हमरा देबऽ पड़त। ओ अपन एमस्तु कहलखिन, कहलखिन अहाँके 6 गो जे अथी भैंसुर आ दियादिनी सब जे मरल अइ से सब अहाँके से लौट जायत, अहाँ अपन सदा सोहागिन रहब। एहिठमनसँ अहाँके पूजा पाठ, अहाँके धूप दीप आ लावा दूध खा कऽ हम तृप्त भऽ गेलहुँ, अहाँ खुशीसँ घर जाउ। ओतऽसँ से ओ अपन एलखिन। हाँ आब अथी अथी बर जे बना कऽ देने रहै तऽ ओहिठमन से बरके तोड़ि कऽ कहलखिन कि जे ई से बर बर लिअ आ मर हमरा दिअ। 3 बेर से कहलखिन। आ अथियोके बड़ो जे अथीके उड़ीदके दालिके बनल हइ छै तहूके पहिल बेर जे पूजै छथिन तऽ ओहो फेक कऽ कहै छथिन, पाछा दै छथिन तऽ कहै छथिन बर लिअ आ मर दिअ, बर लिअ मर दिअ, बर लिअ मर दिअ। एकटा इहो फकरा भेलै। आ फेर अथीके बरके जे पत्ता रहै छै ओकरो खोटि कऽ कहै छै जे बर लिअ आ मर दिअ। मने मतलब एहिके ई भेलै जे हिनकर जे छबो जे छलनि हेँ भैंसुर आ दियादिनी से हिनकर लौट गेलनि। वएह मङ्गै छथिन ओहिठमन अपन सोहाग जे हमर 6 गो जे अथी भैंसुर आ दियादिनी मरल अइ सेहो दिअ, आ हमरा सोहाग बनल रहए तऽ हमरो सोहाग दिअ। तऽ ओ ओहिठमन मङ्गै छथिन। आ ओ बड़ोके खोटि कऽ 3 बेर पाछा आ 3 बेर आगाँ करै छथिन। आ नाग नागिनके प्रणाम कऽ कऽ गोर लागि कऽ आ ओतऽसँ से फेर ई अबै छथिन सातोमे, सातो डोलीमे से ब्राह्मणके बेटा पुतोहु सब अबै छथिन ब्राह्मणके घर। एहिठमन अरिछन परिछन होइए आ सब खुशीसँ घरमे से प्रवेश करै छथि, सब बढ़िआँसँ रहै छथि। तऽ इएह अपना सबके से बरसाइत दन्तकथा अइ। ओना वट सावित्रीके कथा तऽ किताबमे छै लिखल, लेकिन अपना सबके जे मिथिलामे होइ छै से इएह कथा बरसाइत कथा होइ छै। तऽ ई कहऽमे हमरा गलती भेला, ताहिके लेल माफी अहाँ सबसँ मङ्गै छी। आ हम बड़ो पूजा जे करै छथिन तिनका हम धन्यवाद दै छियनि, आशीष दै छियनि, शुभकामना दै छियनि। आ हमरासँ कथा कहऽमे जे गलती भेल हेतै ताहिके लऽ कऽ अहूँ सबसँ हम माफी मङ्गै छी, किया तऽ दन्तकथा से बहुत ठमन भऽ जाइ छै एहन। तैँ लऽ कऽ अहाँ सब गोटेसँ हम माफी मङ्गै छी। अहाँ सब बरसाइत पूजू, एहिके बहुत बहुत शुभकामना हमरा तरफसँ।